एलियै अहाँ सब? हमरो के ड्यूटी बॉर्डर पर छै। ई सब हमरो स्वास्थ्यकर्मी सब भेटल छलै, कोनो इंडिया से आयल छै, ओहि कारण से ओकरो क्वारेंटाइन में राखि देल छै। अच्छा अच्छा ठीक छै। पहले सबसे पहले अहाँ सब जे छै ने यौ तऽ हाथ धोउ, चलू एकदम दूरी मेंटेन करके चलू। बढ़िया से निकलू, सबसे पहले मिस लिए एक बार में एकरा एना के, ठीक छै, तब फेर एना के लिए पूरा बढ़िया से सफा रहे तबे। ये तो नाक में छुटते रहे छै, अंचोक में चलि गेल एने छै। सब आदमी जे छै पाले पाले एना हाथ सैनिटाइजर लगाओ बढ़िया से, एकदम हाथ लगाओ पूरे चार तरफ। मास्क मास्क लगाओ, ठीक छै, बढ़िया से। सैनिटाइजर नहीं चाहिए नहीं छै, डरो ऐसा मास्क लगबै। नाम कहू तो अपन। हमार नाम चंपक लाल, जगह ना राजविराज 12, राजविराज 12 नगर परिषद। कतऽ से एलियै अहाँ? न्यू दिल्ली से। क्या सब की सब आबै अहाँ समस्या? जेना बोखार तोखार आयल, खोंखी सोखी लागल, साँस फेरैमे दिक्कत भेल, तेहन टाइपके किछो नहि? सबसँ पहिले मास्क तऽ लगेलियै जी। मास्क अब ओकरा जे प्रयोग केना करबै से थाइए नहि था। सबसँ पहिले अहाँ सब ओना पकड़ि लै छी, ओना पकड़ि लै छी, ओना पकड़ि लै छी, तेना नहि पकड़ल जेतै। बस खाली चीज कान पर लगबै छियै ने, बस ओहिसँ एना कऽ एना खोलल जेतै, फिर एना कऽ लगा। ये मास्क से कते दिन तक? बस सिंगल सिंगल यूज छै। आइ आइ लगेलियै, बिहान खाना दोसर लगतै। अब आब दोसर हाथ में, दू हाथ में बढ़िया से हाथ में मास्क केना लगेबै से तऽ अखन तऽ कहबे केलहुँ, बस ओहिना छै प्रयोग करू। अखन तऽ फिलहाल 14 दिन रहऽ पड़तै। 14 दिन रहबै। अपन नाम कहू तऽ। पैसा कतऽ ठेगाना कहू तऽ अपन। ठेगाना रुकनी। समस्या सब की रहलै अहाँके? समस्या सब तऽ नहि छै कुछो। आब ओते दूरसँ लड़िते एलियै तऽ कपार आओर दुखाइत रहै छै, टांग टांग दुखाइत रहै छै, आओर नहि कुछो। अहाँ सब बाहर से एलियै, अहाँ सबके पता तऽ नहि छै। अहाँ सब एहिठमा ई क्वारेंटाइन छै, एहिठमा कोइ कमी नहि हेतै। खान पान लऽ तऽ भिनसरसँ केना रहबै राति तक है ना, 14 दिन केना गुजारबै, हर चीजके मेंटेन छै है ना। अहाँ सबके कोइ दिक्कत नहि करू, सब चीज व्यवस्थित छै, आबि रहल छै। सुनै छियै? हँ कहियौ भेल। सुनलियै कि दारू पियै छै ने, अरे माँ कोरोना वायरस वो भए छै, चल ओ देतै तऽ ठीक छै, नहि देतै तऽ वो भए जेबै ने, भागि जेबै, टेंशन नहि लेना। बिहार का चीज मिल जेतै तऽ 1 महीना की 1 साल रहत। पालो पालो करि कऽ एहिठाम से यौ नाश्ता लिअ। जो बेचना तोहीं के देखी की की लेल छै, देखी बड़ भूख लागल छै बाबू। जे दोसर आदमी ए की छै रे? अरे ले लिअ दोसर। तकर बादमे जे छै ने खाना साना छै, खाना साना आराम से खाउ आ रेस्ट करू। बिहान से जे छै अहाँ सबके केना दिन बीततै ओ एकदम बुझा नहि पड़तै। 14 दिन एहिठाम केना हम बिता देलियै, एकदम पूरा सब कुछ व्यवस्था छै एहिठाम। तऽ हमरा आरके सब थाकल छियै तऽ कनि पिए बड़ अखन तऽ जान बचाउ ने, आराम से कुछो ने कनियो दए दियौ ने, आराम से सुति रहबै। एहिठाम ओ सब एलो नहि छै, थकानो दूर भए बुझिते छै अहाँ सब स्वास्थ्य लागि कते हानिकारक होइ छै। पिए वाला व्यवस्था नहि हेतै कनियो तऽ टेंशन नहि ले ना रे बेचना, जब तक छै ने चंपक लाल तब तक तोरा टेंशन नहि हेतौ रे। रे चंपक लाल रे, रे बैग में कसनो जल्दी चलि तू। हां भाई अथी व्यवस्था नहि छै ओतऽ। अहाँ सब जाइ छियै? कहलक ने रहै 14 दिन यौ। सुसु कर आबै छै, सुसु झोरो लागि जाइ छियै। नहि अहाँ कोन ठीक छै, अहाँ थुके जाइ छियै माँ। हमरो को बड़ा दिक्कत छै, की कहब, हम आबै छी तुरंते चिका। रुकू नहि सब लागे भागि गया। ओ सब पागल छै यार, गाम घर में जाकर सबके साथ एहिमे कते नीक से बैठे सुतै लए देने छै, नाश्तो मिलते छै। 14-15 दिन रहलियै अपन, आब एक मास गेलै गामो घर में साथ। तो पुलिस मार बड मार पुलिस ने बड मार मारलो। दातुन एकदम आराम से दांत साफ सफा करू, दातुन लिए तो नीम के छियै, एकदम फ्रेश हो, योगा में जा पड़तै। 1 2 3 1 2 3 4 ठीक 1 के सब भागल छलै? हां सब भागि गेल रहियै। कथी लए भागल छलै? कहू तऽ ई दूटा भागल रहै सर, ई आ दूटा छियै। कहू तऽ आब संक्रमित जे हेबै कोरोना सँ, तऽ अगर अहाँ जेबै घर परिवारमे नुका छुका कऽ, तऽ आब मानि कऽ चलू परिवारके सारि देबै। अहाँके घर परिवारके लोक तऽ गाम घरमे तऽ घूमै छै, ओ घूमै छै तऽ की हेतै, पूरा गाम फैला जेतै। आब एक आदमीके चलते पूरा गाम संक्रमित भए जेतै। ओहि तरहसँ कथी लए करै जाइ छै? एहिठाम अहाँ सबके जान बचबैके लागि हमलोग क्वारंटाइनमे खटाल छै, अहाँ सबके सेवा बचबो सकतै न, हम बचबो सकबै न सरकार बचबो सकतै। ओते चीज सब कुछ व्यवस्था केने छै, लेकिन अहाँ सब बुझै लए किया नहि कोशिश करै छी? बुझैके कोशिश करू, अहाँ सब एहिठाम रहू। अहाँ तऽ और एक नंबर बात, अहाँ सब एकदम जेना ओहिमे रहै छियै ने, बेड सब अहाँ सब एक दोसर पर बेड पर नहि जायब, एकदम पूरा डिस्टेंस बना कऽ राखबै, तबे 14 दिन अहाँ सबके सक्सेस हेबै। सक्सेस हेबै अहाँ सब, सक्सेस हेबै मतलब की करबै तऽ हमलोगके बुझबै कामयाबी मिल गेलै। आ जब अहाँ सब एके ठुना हुल मिल रहबै, से तऽ जरूरिए नहि छै सबके संक्रमिते हेतै। कोइ एते दूर पैदल एलै, कोइ है ने मतलब थकानो सब भए सकै छै ने, ककरो सब दुखेलै है ने। फुलबा के कहियो सर, फुलबा ओइ भीतर मे खनी तनी खाइत रहै छै, थूक कऽ दै छै। खनी सनी नहि खाउ, कथी लए तऽ ओहि हाथसँ खाइ छियै, हरदम तऽ साथ हाथ साफ सफाइ नहि करै छियै। आब कीटाणु सीटाणु मुँहे सबमे रहै छै, आब खैनी खेबै आओर संगे तऽ स्वास्थ्यके लागि हानिकारक छेबे करतै। लक्षण एलै कोरोनाके, ताहि लागि हम सब गोटे होशियारी पूर्वक एकदम डिस्टेंस मेंटेन करू, दूरी बना। सब सबटा मिसा कऽ अहाँ सबके मन तातो पानि मिठेने छै। हँ पीबै, एहिसँ की होइ छै अहाँ सबके इम्यूनिटी पावर तगड़ा हेतै, ताकि कोरोना वायरस अहाँ सबके शरीर भीतर नहि छिड़तै, आ छिड़बो करतै ओहिसँ लड़ैके क्षमता बढ़त। सिंपल डिस्टेंस मेंटेन करू। अपन अपन जगह सुतरे सुतरे भाई सब। 14 दिन तऽ भए गेलै, अहाँ सबके जे छै से रिपोर्टो आबि गेलै। आब अहाँ सबके कोरोना नहि छै, ताहि हिसाबसँ निगेटिव रिपोर्ट आयल छै। तऽ 14 दिन तऽ बीतेलियै, अहाँ सबके केना लागल क्वारंटाइन? ठीक छै, बहुत बढ़िआँ लागल, बहुत नीक लागल। सुविधा दोकान जे एमेंट या नहि छै, जते आवश्यक छै से पूरा पूर्ति भेलै, हमरो कोनो दिक्कत नहि छै। और हम आग्रह करै छी कि जते छै ने क्वारंटाइनमे आबै छी अपने सब, तऽ घबराउ नहि। अहाँ 14 दिन और जते नियमके पालना करै छै, टोटल नियमके पालना करू और जे सोशल डिस्टेंस बनाउ। एकदम ऑल the best.